आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर आर अपन परमेश्वर आ हुनक पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित छी। अहाँक तऽ मालूमे हैत हमरा सब अखन आमोसक के पोथीक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 4 अध्याय के 6ठम पद सँ लऽ कऽ 13म पद धरि देखब। एना तऽ हम अहाँक समस्त नगर में दाँतक सफाई आर अहाँक सब स्थान पर रोटी के कमी कयलहुँ हेँ, एहिके बादो अहाँ सब हमरा दिस नहि फिरलहुँ। यहोवाक यैह वाणी छनि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम आमोसक पोथी 4 अध्याय के 6ठम पद में देखैत छी। आजुक अध्ययन एहि तरह हमरा सब 4 अध्याय के 6ठम पदक पढ़ि कऽ आरम्भ कयलहुँ। आगाँ प्रथम हमरा लोकनि एहि बातक देखब कि प्रभु परमेश्वर हमरा सभक कोन बातक लेल सावधान कऽ रहल छथि कि सावधान रहू, किएक तऽ प्रभुक न्याय भऽ रहल अछि। परमेश्वर मौका दऽ रहल छथि कि सावधानीक साथ हमरा दिस फिरहु, किएक तऽ हुनका सभक जिंदगी में तकलीफ आनि कऽ परमेश्वर हुनका सभक अपना दिस आनै के प्रयास करैत छथि। आ यैह प्रयास पिता परमेश्वर समस्त मनुख जाति के जिंदगी में एक बेर अवश्य करैत छथिन। आब तऽ हुनका सभक दाँत साफ करबाक कोनो मतलब नहि रहनि, किएक तऽ परमेश्वर हुनका सभक नवा एकटा दन्तमंजन दऽ देने रहनि। आ यैह दाँत साफ नहि करबाक पाछाँक कारण यैह छल जे हुनका सभक लगमे भोजन करबाक लेल किछु बचल नहि छलनि। परमेश्वर हुनका सभक ऊपर अकाल आनैके न्याय कऽ रहल छलाह, अर्थात इस्राएली सभक ऊपर अकाल आनबाक न्याय ओ कयने छलाह। मुदा ओ सब हुनका सभक जागृत करबाक लेल एहि बातक बतौलनि कि अहाँ सब जागृत भऽ जाउ। मुदा एहि सबटा बातक बादो ओ हमरा लगमे घुरि कऽ नहि अयलाह, परमेश्वर कहैत छथि। परमेश्वर एहि बातक कहैत छथि, एहि बात हुनका सभक ऊपर कोनो प्रभाव नहि आनैत अछि। आ जहन कटनीके 3 मास रहि गेलैक, तहन हम अहाँके लेल बरखा नहि कयलहुँ हेँ। हम एकटा नगरमे जल बरखा कऽ दोसरामे नहि बरखेलहुँ हेँ। एकटा खेतमे जल बरखेलियैक आ दोसर खेत जाहिमे नहि बरखलैक ओ सूखि गेलैक। आमोसक पोथी 4 अध्याय के तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। अर्थात कतौ छाही कऽ देलनि आ कतौ बरखा कऽ देलनि, कतौ धूप भऽ गेलैक आ कतौ ततेक नीक भऽ गेलैक ओतऽ लोकक मोन लागनाइ आरम्भ भेलनि। एतद हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर एहि रीतिसँ अपन इसराइलीके, अपन प्रजाके, अपन चुनल लोकक एहि बातक दिस इशारा करैत छथि कि अहाँ सब घुरि कऽ हमरा लगमे चलि आउ। अर्थात परमेश्वर हुनका सभक चेतौनीके एकटा इजोत देखा रहल छथि। एहि दुआरे 2-3 नगरके लोक पानि पीबाक मारे मारे फिरैत एक नगरमे अयलाह मुदा तृप्त नहि भेलाह। एहिके बादो अहाँ हमरा दिस नहि फिरलहुँ हेँ, यहोवाके यैह वाणी छनि। आमोसक पोथी 4 अध्याय आ तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। आ तकरा बाद परमेश्वर ओहिठाम अकाल पठा देलनि, अर्थात पठा देने रहथि। परमेश्वर छथि जे बरखा आर समस्त प्राकृतिक बातक अपन नियंत्रणमे राखैत छथिन। परमेश्वर एहिठाम कटनीके 3 मास पूर्व बखान कऽ रहल छथि, पठौने छलाह कि हम कटनीके 3 मास पूर्व बरखा नहि पठौने रहौं। परमेश्वर एक नगरमे बरखा कराबैत छथि आ दोसर नगरमे बरखा नहि कराबैत छथि। परमेश्वर अपन कथाके एहि द्वारा एहिठाम बजलाह कि हुनक महिमा हुनका सभक बीचमे प्रकट होइत आर इसराइली सब हमरा दिस घुरि कऽ अयताह। मुदा हुनका सभक लगमे एहि बातक कोनो प्रभाव नहि पड़लनि। सभक सब एकदम निस्तब्ध स्थूल रहलाह। अर्थात अपन महिमाक हिसाबे पिता परमेश्वर अपन काज कऽ रहल छथि, मुदा मनुखक ऊपर एहि बातक कोनो प्रभाव नहि भऽ रहल छनि। हम अपन माता पितासँ अपन नगरमे 3 बरखक अकाल आ सुखाड़क विषयमे जानै छी। ओ लोक समस्त बातमे लोकक मदद करबाक प्रयास कऽ रहल छलाह आ ओहि कालमे पानि पियऽके लेल सेहो बड अभाव भऽ गेल रहैक। एहि बातक हम अपन पिताजीसँ सीखने छलहुँ हेँ, हुनकासँ सुनने छलहुँ जे लोक कोना लोकक मदद करैत रहनि। बहुत बेर अकाल आनि कऽ पिता परमेश्वर अपन न्यायके एहिठाम प्रकट करैत छथि आ परमेश्वरसँ एकटा चेतौनी रहैक, मुदा ओ सब अपन बातक ऊपर ध्यान नहि दैत छलाह। मुदा ओ सब एहि बातक बादो ध्यान नहि देने रहैत। हम अहाँके शोणित आर सेखाइसँ मारने छलहुँ हेँ, आर जहन अहाँके गाछी सब और दाखक बाड़ी सब और अंजीरक और जैतूनक गाछ बहुत भऽ गेल छल, तहन टिड्डी हुनका खा गेल छलैक। एहिके बादो अहाँ हमरा दिस नहि फिरलहुँ हेँ आ नहि अयलाह, यहोवाके वाणी छनि। एहि बातक अहाँ देख सकै छी 4 अध्याय के पद 9 में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन पढ़ के अहाँ देख सकलहुँ हेँ, सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हम अहाँक महिमाक विधा अछि, अर्थात एहिठाम हम अहाँक परमेश्वरक महिमाक विधासँ परिचय करा रहलहुँ हेँ। एहि तरहक बात, एहि तरहक अभिव्यक्ति एहिठाम आमोस इसराइली सभक दऽ रहल छथि। सफलता आर असफलता प्रभुक दिससँ अछि। जहन प्रभु अहाँक सफल करताह तहन केओ अहाँक असफल नहि कऽ सकैत छथि। अर्थात एहिठाम खसल हालतमे आबि कऽ एहि बातक बताओल गेल अछि आ ततेक तकलीफ देलाक बादो ओ अपन बातक हमरा एहिठाम घुरि कऽ नहि अनलाह। आ इएह एतेक लोकक बातक बादो ओ अपन बातक लऽ कऽ आबि कऽ एहि बातक बताबैत छथि। ओ आबि रहल छथि, ओ कथाके बता रहल छथि आओर आगाँ जा रहल छथि। हम अहाँक मध्यमे मिस्र देशक जकाँ भारी अर्थात मरीके पसारब। हम अहाँक घोड़ाके छिनबाक अहाँक जवानक तरवारसँ घात कऽ देलहुँ हेँ और अहाँक छावनीक दुर्गंध अहाँक लगमे पहुँचेलहुँ हेँ। एहिके बादो अहाँ हमरा दिस फिर कऽ नहि अयलहुँ, यहोवाके वाणी छनि। एहिठाम हमरा लोकनि लगातार परमेश्वरक सुधार कार्यक्रमक देख रहल छी जे आमोसक पोथी 4 अध्याय के 10 पद में कहैत अछि। एहिठाम परमेश्वर चाहैत छथि हुनक प्रजा हुनका दिस घुरि कऽ आबैक, हुनका दिस फिर कऽ आबैक, किएक तऽ ओ चाहैत छथि कि हुनक बेटा बुद्धि, हुनक धियापुता हुनके लगमे रहनि। अहाँक छावनीक दुर्गंधके हम अहाँक लगमे अनलहुँ हेँ आर मिस्र देशक मरीक अहाँक लगमे पसारलहुँ हेँ। सब ठाम भारी एहि बातक देखल जाइत अछि कि अहाँ परमेश्वरक भारी भरकम ओहि बातक नहि सम्हारि सकब जे परमेश्वर अहाँके ऊपर आनऽवला छथि, अर्थात परमेश्वरक न्याय। हमरा सब ई सोचैत छी कि तऽ अनेरे किस्सा अछि, ई अनेरे किताबी बात अछि, ई अनेरे ई बात पोथी सबमे लिखल अछि। किएक लोग एहि तरहक बातमे अपन मनक लऽ जेताह आर अपन काल बर्बाद करता। एहि तरहक गप हम बहुत ठाम सुनलहुँ हेँ। लोग अनेरेके बातमे बहुत मन लगाबैत छथि, जाहिसँ हुनका दूरगामी कोनो नीक प्रभाव नहि भेटैत छनि। एहिके बादो लोग एहि बातक कयने छथि वा करैत छथि। हम अहाँमे से की हुएक लोकक एहन उलटि देलहुँ हेँ जेना परमेश्वर सदोम और गमोराके उलटि देने छलाह, आर अहाँ एहिठाम आगिसँ निकालि कऽ लकड़ीके जकाँ ठहरलहुँ हेँ। एहिके बादो अहाँ हमरा दिस फिर कऽ नहि अयलहुँ हेँ, यहोवाके वाणी छनि। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 4 अध्याय आ तकर 11 पदमे देखैत छी। परमेश्वर चाहैत छथि कि हुनक लोग हुनका लगमे घुरि कऽ आबनि। परमेश्वरक ई ललसा छनि कि हुनक धियापुता हुनका आँगनामे खेलथि, हुनका संगे घुरैत फिरैत, हुनका संगे कथा करैत। एहिठाम एहि तरहक बातक लोग मानैत छथि। किछु विद्वान सब जे पवित्र बाइबिलक छथि, जे पवित्र बाइबिलक बड गहन अध्ययन कयने छथि, ओ मानैत छथि जे प्लेगके पसरबाक सम्बन्धमे ई बाजल गेल अछि। मुदा हमर विचारमे ई बात सत्यापित नहि होइत अछि। आ असरियाक राजा एहिठाम एहि कालमे उत्तरी गणराज्यमे घुसबाके प्रयास कऽ रहल छलाह। असरियाक पहिने ई बात छूट भेटल रहनि, किएक तऽ ई घटना ओतऽ घटल रहैक। किएक तऽ परमेश्वरक न्याय इसराइलीक उबल आबऽवला छलनि आ इसराइली सब बहुत बातक चेतौनी भेटलाक बादो परमेश्वरक दिस घुरि कऽ नहि गेलाह, परमेश्वरक दिस नहि फिरलाह। एहि दुआरे सम्पूर्ण राष्ट्रके दासत्वमे जयबाक तैयारी परमेश्वर कऽ देने रहथि। एकटा काज छल जे हुनका सभक करक रहनि कि ओ परमेश्वरक दिस फिरैत, मुदा एकटा काज ओ सब नहि कयलथि। अर्थात परमेश्वरक जे अनुमति, जे आज्ञा हुनका भेटल रहनि, एहि दुनू बातक ओ सब अवज्ञा कयने रहथि। ई बात एहि दुआरे जे समस्त लोकक लेल एकटा चेतौनी मात्र छलैक, मुदा ओ सब एहि बातक नहि बुझलाह। अर्थात ओ सब एहि बातक किस्सा कहानी बुझि कऽ एम्हरसँ ओम्हर कऽ देलनि, किएक तऽ इसराइलीके एहि आचरणक कारणे समस्त राज्य एक रोज खसि जेतैक। एहि बातक लऽ कऽ हुनका सभक मनमे कोनो तरहक चिन्ता नहि रहनि, मुदा ओ सब अनेरे प्रभुसँ अलग भऽ गेल रहथि। अर्थात हमरा लगमे ओ सब नहि अयलाह। परमेश्वर बाजि रहल छथि कि हम प्रयास कयलहुँ, हुनका सभक मौका देलियनि, मुदा ओ सब घुरि कऽ हमरा लग नहि अयलाह। एहि कारणे हे इसराइल, हम अहाँक संगे इएह करब, और एहि दुआरे जे हम अहाँक संगे ई काज करऽ पाबै छी जे ई इसराइल अपन परमेश्वरक सन्मुख आबक लेल तैयार भऽ जाउँ। एहि बातक अहाँ देख सकैत छी आमोसक पोथी 4 अध्याय के पद 12 में। परमेश्वर ई नहि बाजि रहल छथि जे ओ की सब हुनका संगे करऽ जा रहल छथि। ओ तऽ बस एतबे बाजि रहल छथि कि हमरा लग घुरि कऽ चलि आउ। जँ हमरा लग अहाँ घुरि कऽ आयब तऽ अहाँक संगे बड नीक नीक बात हैत, आ जँ नहि आयब तऽ अहाँक संगे न्याय कयल जायत। ई दूटा बात अस्पष्टतासँ हुनका सभक सन्मुखमे आबैत छलनि, मुदा ओहि स्पष्टीकरणके ओ सब नहि बुझैत छलखिन आ तकर प्रभाव हुनका सभक मोन पर सेहो नहि पड़ैत रहनि। अर्थात ओ सब प्रभावहीन भऽ गेल रहथि। अर्थात पापक कारणे ओ सब ततेक दाबल गेल छलाह कि पापक बोझ ततेक बढ़ि गेल रहनि कि ओ सब परमेश्वरक दिस आबयसँ एको रत्ती मन एम्हर ओम्हर नहि लऽ गेलाह। ई इसराइली सब मात्र इएह कयलथि जे हुनका नहि करबाक चाही। परमेश्वरक लग ओ सब घुरि कऽ कदाचित कोनो परिस्थितिमे नहि अयलाह। परमेश्वर असरियाक न्यायके प्रतिपक्षमे एहन बाजि दऽ रहल छथि जे अपन महिमाके बतौने छथि आ अपन विधाके अनबाक ओ बाजि रहल छथि। परमेश्वर कहै छथिन जे हे इसराइली सब, अहाँ सब अपन महिमाके गाथा गाबि रहल छी, ई तऽ नहि करबाक चाही। अहाँके तऽ परमेश्वरक महिमाके गाथा गयबाक अछि। दक्षिणी गणराज्यक लोकक ई हिसाब अपन महिमाक अपन विधामे कहबाक रहनि, मुदा ओ सब एहि बातक नहि बजलथि। परमेश्वर हमर एक मितक संगे एहि बातक बड स्पष्टतामे बाजि रहल छलाह आ व्यवहार सेहो कऽ रहल छलाह। ओ अपन कथा हमरा बतौलथि जे परमेश्वर कोना कऽ हमरा संगे अखन व्यवहार कऽ रहल छथि आ जे न्याय हुनका ऊपर आयल रहनि ओ न्याय बड गंभीरता छल, बड गंभीरतामे छल, मुदा ओ न्याय प्रभुमे अहाँ वा हम कोनो अनेरे नहि सहि सकलहुँ हेँ। मुदा ओ कहलनि कि जहन प्रभुके न्याय हमरा जिनगीमे आयल, हम तकरा सहबाक लेल प्रभुसँ सामर्थ्य मङ्गलहुँ हेँ, ओ हमरा देलनि आ तकरा बाद प्रभु हमरा जिनगीमे नव आशाके इजोत जरा देलनि। हम हुनका उत्तर देलियनि जे सभक सब परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ होयबाक आवश्यकता छनि। दोसर गपमे एहिठाम सम्पूर्ण मनुख जाति जतेक छथि सभक सबके परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ होयबाक जरूरत छनि, आवश्यकता छनि। आ अहाँ प्रभुक सन्मुखमे ठाढ़ होयब तहने एहि बातक प्रभुक नजरिसँ देख सकलहुँ हेँ आ प्रभुक महिमाक अपन जिनगीमे अनुभूत कऽ सकलहुँ हेँ। आ हम तऽ प्रभु यीशुमे परमेश्वर पिताक सन्मुखमे ग्रहण योग्य बनि जायब जँ एहि तरहक अवस्था हमर मनक भऽ जायत। ई अपन गवाहीमे ओ युवा हमरा एहिठाम आबि कऽ बजलाह। तहन हम देखलियनि हुनक हृदय प्रभुक दयासँ, प्रभुक करुणासँ, प्रभुक उद्धारसँ भरल छनि, अर्थात प्रभुक उद्धारक अनुभूति हुनका जिनगीमे भेल छनि। आ इएह तऽ परमेश्वरक आराम अछि, जाहि बातक आवश्यकता आजुक युगमे मनुख मात्रके छनि। मुदा मनुख अनेरेक सुख विलासमे रहैत छथि, जाहि बातसँ हुनक मनक तृप्ति नहि भेटैत छनि आर ओ एम्हर ओम्हर भटकैत फिरैत छथि आओर अपन अभिव्यक्तिके बताबैत अपन जिनगीके गमा रहल छथि। आ एहिठाम एहि विधामे सभक परमेश्वरक सन्मुखमे जेबाक आवश्यकता अछि, किएक तऽ न्याय आओर न्यायक अधिकार तऽ हुनके देवल गेल छनि। आ इएह प्रभुक महिमाक सन्दर्भ अछि आ तकर साक्ष्य अछि। हमरा सब प्रभु यीशु मसीह के धार्मिकता में प्रभु परमेश्वरक सन्मुख में ठाढ़ भऽ जायब तहने प्रभुक जोग हमरा लोकनि भऽ सकलहुँ हेँ आर हुनक धार्मिकताक बोझ लऽ कऽ हमरा लोकनि आगाँ जा सकलहुँ हेँ। अर्थात जहन हमरा सब प्रभुक लगमे ठाढ़ होयब तहने एहि बातक बुझि सकै छी बिनु प्रभु यीशु मसीह के धार्मिकता के केओ अपन पापक अपन जिनगीसँ हटा नहि सकैत छथि। हुनक नीक काज कहियो ई करम सफल नहि हैत। देखियौक पहाड़क बनावल आर पवनक सिरजऽवला आर मनुखक हुनक मनक विचारक आर भोरक अन्हारक करऽवला आ जे धरतीक ऊँच स्थान पर चलऽवला छथि हुनके नाम सेनाक परमेश्वर यहोवा छनि। एहिठाम आमोस अपन प्रभुक धन्यवाद दऽ रहल छथि, हुनक गुणगान कऽ रहल छथि, हुनक विशालताके बता रहल छथि, हुनक शक्तिके विषयमे गप कऽ रहल छथि, हुनक अनुभूतिके अपन जिनगीमे कऽ रहल छथि आ अपन भाय बहिनके बता रहल छथि कि ओ बड्ड महान छथि, हुनका बिनु अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि यहुना रचित सुसमाचारमे सेहो देखैत छी। प्रभु यीशु मसीह कहलनि कि हमरा बिनु अहाँ किछु नहि कऽ सकैत छी। आमोस परमेश्वरक एहिठाम साक्षात परमेश्वरक सर्वव्यापी बता रहल छथि, सर्वशक्तिमान बता रहल छथि आर सब ठाम सर्वकर्ता परमेश्वर बता रहल छथि। हुनका एहिठाम ओ परमेश्वरक प्रस्तुति रूपमे देख रहल छथि आ सृष्टिकर्ताक रूपमे हुनका अभिवादन कऽ रहल छथि। हुनका लगमे सब प्रकारक शक्ति छनि, एहि बातक बड घोषणा कऽ रहल छथि। दोसर गपमे एहि बातक घोषणा कऽ कऽ इजरायली सबके सावधान कऽ रहल छथि कि अहाँ जतऽ ठाढ़ छी ओही ठाम परमेश्वर छथि, अहाँ हुनका किएक बिसरा देलहुँ हेँ। ई तऽ वएह छथि जे पहाड़क बनौने रहथि आर ई सब ठाम छथि, सृष्टि कयने छथि आ जतेक बातक अहाँ अपन नजरिसँ चारू कात देखैत छी ई सबटा बात परमेश्वरक बनावल छनि। पहाड़क बनौनिहार वएह थिकाह, सर्वशक्तिमान, सर्वव्यापी, अहाँक अन्तरक विचारक जानैवला सर्वव्यापी अहाँक सन्मुखमे प्रकट छथि आर ओ सबठाम व्याप्त अपन प्रस्तुतिमे अहाँके धरती परक समस्त ज्ञानक लऽ कऽ आगाँ बढ़ेने छथि। ई कोनो बात नहि थिक जे अहाँ हुनका नहि बुझि सकलहुँ हेँ। एहिठाम प्रभुक महान महिमा इसराइली सभक जिनगीमे प्रकट हुअवला छलैक, एहि बातक आमोस बड्ड प्रगाढ़तामे बतौने छथि, मुदा ओ सब एहि बातक नहि बुझि रहल छलाह। अहाँ विचार करियौक जे अहाँ एकटा नीक आदमी छी, मुदा सर्वशक्तिमान पिता परमेश्वर जे स्वर्गमे विराजमान छथि हुनकासँ अहाँ नीक कहियो कोनो अवस्थामे नहि भऽ सकलहुँ हेँ। भजनकार भजनक पोथीमे कहैत छथि कि हुनकासँ पैघ, हुनकासँ नीक वा हुनकासँ आर केओ नीक नहि छथि। दोसर गपमे हुनकासँ बढ़ि कऽ दोसर केओ नहि भऽ सकैत छथि। अहाँ हमर अधर्मक काजक अपना सन्मुख आर हमर लुकायल पापक अपना मुखक इजोतमे राखि लेलहुँ हेँ। भजनक पोथी तकर 90 भजन तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। दोसर गपमे परमेश्वरसँ कोनो बात लुकायल नहि अछि, अर्थात कोनो बातक लुकायल सेहो नहि जा सकैत छै। परमेश्वरसँ कोनो बातक लुका कऽ केओ राखि नहि सकैत छथि आ इएह अदम्य साहस परमेश्वरक छनि। मनुख कहियो एहि बातक अदम्य साहस नहि कऽ सकैत छथि। अर्थात परमेश्वरक के महिमाक अभिव्यक्तिक दिस लऽ जेबाक अछि। एहि कथाक अहाँ सर्वव्यापी परमेश्वरक नजरिमे देख सकलहुँ हेँ। ओ सर्वव्यापी परमेश्वर, सबठाम विराजमान परमेश्वर थिकाह। एतद हमरा लोकनि परमेश्वरक महिमाके देखै छी। परमेश्वर अहाँके जानै छथि आ एहि बातक किछु अर्थ नहि निकालि सकलहुँ हेँ जहन परमेश्वर एहिठाम एहि बातक सर्वव्यापी बना दैत छथि। अर्थात अहाँ अपना दिससँ कोनो बातक कोनो अर्थ नहि निकालि सकलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर जहन एहि बातक सर्वव्यापी कऽ देने छथि तऽ मनुख एहि बातक कतहु लुका कऽ वा छुपा कऽ नहि राखि सकैत छथि। अहाँक कोनो बातक सन्मुखमे जहन ओ कऽ देने छथि तहन अहाँ ओहि बातक लुका कऽ नहि राखि सकलहुँ हेँ। अर्थात रक्षा करऽवला, रक्षा रखवाली करऽवला, समस्त बातक जानऽवला वएह छथिन। अर्थात अहाँके जाकऽ पुनः अपना आपके प्रभुके शरणमे दऽ देबाक अछि, किएक तऽ अहाँ हुनकासँ फरक भऽ गेलहुँ हेँ, भिन्न भऽ गेलहुँ हेँ। परमेश्वर अहाँक पापक, अहाँक अधर्मक जानै छथि, जेनाकि प्रभुक एकटा महान दास एहि बातक कहै छथिन। ओ कहै छथि, अहाँ हमर विचारक आधार पर हमर व्यक्तित्वके अहाँ जानि सकलहुँ हेँ, मुदा परमेश्वरक विचारक आधार पर प्रभुक व्यक्तित्वके नहि बुझि सकै छी, किएक तऽ ओ सर्वव्यापी छथि, ओ सबठाम छथि आ हुनक एहन कोनो एकटा आधार नहि छनि जाहि बातक अहाँ पढ़ि कऽ कहियो कि परमेश्वर इएह छथिन, एहिसँ बढ़ि कऽ ओ नहि छथि। ओ अपन वर्गमे पढ़ाबैत कालमे एहि बातक हमरा सब गोटेके सिखाबै छलखिन। प्रभुके एकटा महान दास अपन अनुभूतिमे, अपन संस्मरणमे एहि बातक लिखने छथिन। धरती परक लुकायल महापाप स्वर्गक खुजल सर्वसम्मतिसँ विदित एकटा घोटाला अछि। अर्थात धरती परक लुकायल महापाप स्वर्गक खुजल सर्वविदित एकटा घोटाला अछि। अर्थात स्वर्गमे एहि धरती परक महापापके जानल जाइत अछि आ छोटसँ छोट पापक सेहो बुझल जाइत अछि। अर्थात परमेश्वर अहाँके सब बातक जानैत छथि। परमेश्वर हमरा सभक विस्तारसँ खाली जानितैए नहि छथि, मुदा ओ तऽ हमरा आ हमर हृदयके, हमर व्यक्तित्वके स्वरूप आ रूपरेखाके सेहो जानैत छथिन। ओ एहि लोकक सेहो जानैत छथि जे परमेश्वरक विहंगम अवस्थामे छथि आ परमेश्वर दोसर कोनो गप अहाँके लगमे नहि करताह। दोसर गपमे परमेश्वर अहाँके अहाँसँ बेसी जानैत छथि। सुनलियै कि नहि? परमेश्वर अहाँके अहाँसँ बेसी जानैत छथि। कोनो बात भऽ सकैछ कि अहाँके स्वयं अपने विषयमे पता नहि होइत, मुदा परमेश्वर एहि बातके जानैत छथि। भावनाके भाव आर बहावके संगे आमोस हुनका ई बता रहल छथि। आमोस हुनका सबसँ प्रार्थना कऽ रहल छथि, हुनका सबसँ अर्जी कऽ रहल छथि जे परमेश्वरसँ भेंट करबाक लेल अहाँके तैयार रहबाक अछि, अहाँ तैयारीमे लागि जाउ। हे इसराइली सब, अहाँ परमेश्वरसँ अपन कथाक बड स्पष्टतासँ राखि दियौक, सहृदय भऽ जाउ। अर्थात परमेश्वरक सन्मुखमे स्वयंके नतमस्तक कऽ दियौक, हुनक शरणागत भऽ जाउ। तहन जहन अहाँ हुनक शरणागत भऽ जेबैक, जेना दाऊद भऽ गेल छलाह, तऽ परमेश्वर हुनक हुनक समस्त पापसँ मुक्त कऽ देने रहथि। एखनो वएह परमेश्वर छथिन, ओ बदलल नहि छथि। अहाँक अहाँक पापसँ एखनो ओ सर्वदाक लेल अहाँक मुक्ति प्रदान कऽ देताह, अहाँक मुक्त कऽ देताह। एतद हमरा लोकनि परमेश्वरक ओहि न्यायक दिस देखबाक अछि जे न्याय अबैया अछि आ जे न्याय भऽ गेल अछि तकरा देख कऽ सावधान रहबाक अछि। जे न्याय भेल आ जे न्याय अबैया अछि तकरा प्रति सजग रहबाक अछि कि हमरा सभक ऊपर परमेश्वरक ओ न्याय नहि आबैक। जँ हमरा सब प्रभुके अपन जिंदगीमे ग्रहण कऽ लेबैक तऽ निश्चित रूपेण परमेश्वरक संगे राज करब, आनन्द मनायब, खुशी मनायब, किएक तऽ प्रभु यीशु मसीह हमरा सभक कर्ता छथि। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः भेंट हैत। जेना अहाँ सब हमरा एहिठाम लिखैत रहैत छी, लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँ सबहक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।